लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ जे शिवके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, जे शिवरातिके रातिमे जे ई कथा होइए, जे भोला बाबा किनका किनका वरदान देलखिन, जागरण केलखिन, से हुनकर विवाह कोना भेलनि। हम सुनाबऽवला के छी? हमरा अबैए किछु नहि। ओ भोलानाथ कहै छथिन जे शब्द दू शब्द, से हुनके सबके कृपासँ, हुनके सबके दयासँ, राधा रानीके कृपासँ जे एकटा दूटा शब्द अइ से हम अपने सबके कथामे, छोट कथा अइ से सुना रहल छी। लेकिन अपने सब ई चतुर्दशियो करब तऽ ई कथा जरूर सुनब, आ शिवराति करब तऽ जरूर सुनब। ई सुनब, कानमे श्रवण जायत तऽ अपने सबके जागरणके महत्व भेट जायत। ई कथा जे सुनि लेब तऽ नहियो जागब, पारण चतुर्दशियो करब आ पारणसँ पहिले ई कथा सुनि लेब तऽ अपने सबके जागरणके महत्व भेट जायत। आओर रातिमे जे जागरण करब तब तऽ बाप रे, कहै जे जे छै सोनामे सुगन्ध से भऽ जायत। एहि कथो सुनि लेब तऽ सुनू, अपने सब लगमे जे कथा लेलहुँ हँ से सुनू। जखन महादेवके विवाहक टाइम भेलनि, जखन आबि गेलनि बर बराती, तऽ बड्ड बड्ड खेल भेलनि हुनका विवाहमे। मैना जे छथिन से बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन जमायके एहन रूप देखि कऽ महादेवके। आब नारदके सङ्गे जे रहथिन ठाढ़ भेल तऽ कहथिन, हमर कोन जमाय अइ? जतेक देवता सब गेलखिन आ नारद चौल करयवला छथिन, तब ओ जे चौल करथिन जे अहाँ दिल थामि कऽ बैसू, आबि रहल छथि महादेव। जखन महादेव एलखिन तऽ महादेव तऽ बुझि गेलखिन जे मनाइनके बड्ड मोन लागल छनि जे हमर जमाय आबओ। माता गौरी जे छथिन से श्रृंगार कऽ रहल छथिन, एकदमसँ सोलहो श्रृंगार कऽ रहल छथिन। साक्षात माता शक्ति स्वरूपा छथिन, हुनका लगमे की छनि? अन्नपूर्णाके वास। बराती सबके तेहने स्वागत तेहने। आ महादेव अपन की करथिन? महादेवके बीचमे आ हुनका सासके बीचमे दुनूके गोटाके 36के आँकड़ा चलनि, सब दिनसँ चलनि 36के आँकड़ा। महादेव बुझि गेलखिन जे बड्ड खुशहाल छथि। देखियौ, अपनो सबमे जे चीजके बड्ड आशा लगेने रहब से कखनो नहि आशा पुरै छै, टूटि जाइ छै ओ आशा। तऽ तहिना मनाइन बड्ड रहथिन आशा लगेने जे हमर माँ गौरी गेल छलै एतेक दिन तपस्या कयलक, केहन हमर जमाय हैत, केहन जमाय हैत? ओहि जमायके लेल जयमाता कहै छथिन। ओहि जमाय जमायके जे छै ने जगह सिरपर राखयवला, लोक नहि बुझै छै, जमायके अनादर करैए। जमाय सनके तऽ कोनो पाहुने नहि छनि, जमाय सनके आ बेटी सनके कोनो पाहुन नहि। सोचबै जे जमाय बेर ब्राह्मण भोजन कराउ आ जमाय आ भगिना भगिनी भेट गेल आ बेटी, तऽ अहाँ 108टा ब्राह्मण खुआएब ततेक एकटा जमायके खुएलासँ, एकटा भगिनाके खुएलासँ फल भेटै छै। लोक नहि बुझै छै, कलयुग छै जे ननदिके, बेटीके, जमायके लोक ओतेक नहि बुझलक। सभके खुएलक पिएलक आ बेटी जमायके लोक नहि आदर कयलक, नहि बुझलक, तऽ ई गलती करैए। महादेव छथिन वरदान देने जे जमायके आदर करत। जय माता छथिन ओ हुनकर सन्तानके ओ छथिन जिनका आ देखियौ, बेटीके विवाह करै छियै आ दान कऽ कऽ दऽ दै छियनि जिगरके टुकड़ा, हुनका की बुझबै? भगवाने बुझबै ने, विष्णुके समान होइ छथिन जमाय। तब माता एम्हर आउ कथापर। एम्हर जे छथिन से मनाइन छथिन बड्ड, बाप रे बाप, आब हमर जमाय आयत, तब हमर जमाय आयत। आब नारद जी कहै छथिन कि हे, दिल थामि कऽ बैसू, अबै छथि अहाँके जमाय। की केलखिन हँ? बाप रे, हू हू करैत भा भा बाघ पिचास भूत प्रेत नङ्गटे नचैत, अपना 5टा मुँह, 5टा हाथ, ऊपरसँ भैँसके छाल ओढ़ने, लह लह साँप करैत, काँची पीची लटकल, पएरमे बेमाय फाटल। गे माय, गे माय! मनाइनके करेजा धर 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 होबऽ लगलनि। सामनेमे जखने एलखिन, कहलखिन आरतीके थाल लेने छथिन, जखने एलखिन हँ, देखलखिन हँ कि मनाइन धरामसँ धरतीपर खसि पड़लखिन हँ आ महादेव पाँचो मुँहसँ हा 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 कऽ कऽ हँसऽ लगलखिन हँ। जहने हा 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 केलखिन हँ कि जते गीत गाइन चलियै डरके मारे सब भागि गेलै। आब महादेवके जे छनि से आब महादेव हँसऽ लगलखिन हँ। नारद कहै छथिन कि प्रभु, आब अहाँ धन्य छी, की अहाँ केलहुँ? धन्य छी प्रभु अहाँ। आ की केलखिन हँ? आब महादेव जे छथिन से अपन चलि गेलखिन जनवासामे। सभके रूप नीक देखबै छथिन आ मनाइनके रूप ओहन देखेलखिन हँ। माता गौरी जे छथिन से सभ चरित्र हुनकर देखै छथिन। आब कोनो उपाय हैत? मनाइन कहै छथिन, आब हम विवाहे नहि करब। मुहूर्त बीतल जाइ छनि, ताहि लए 4 पहर जे पूजा भेलनि से सब देवताके मनायल गेल छै। गौरीके, मङ्गला गौरीके मनायल गेल छनि, गणेशके मनायल गेल छनि, लक्ष्मीके मनायल गेल छनि। सब पहर रातिमे सब देवी देवताके पूजा भेल छनि। तखन महादेव जे छथिन आब कतबो मनाइनके कहै छनि कि करू विवाह, कहै छनि ना, हम बेटीके मारि देब, काटि देब, फेक देब, लेकिन हम विवाह नहि करब, हम विवाह नहि करब। सब देवता सब जे छथिन से सब हुनका फेर मनेलखिन हँ। एम्हर माता गौरी जे छथिन से महादेवके कहलखिन हे महादेव, अहाँ अपना रूपमे आउ, हमर माँ से बड्ड व्याकुल अइ, बड्ड बेचैन अइ। महादेव फेर एब मस्त कहलखिन हँ। आब कहै छनि सब मनाइनके जे जाउ ने, अहाँ जाउ ने, जमायके अहाँ परिछन करू गऽ ने। मनाइन कहै छथिन हम नहि जायब। फेर लोक सबके गेलखिन हँ बजाबऽ ला, गीतनाद सब, गीतनाद सब कहलखिन कि हम नहि जायब। 2 बजे रातिमे परिछन भेल छनि महादेवके। 12 बजेमे तऽ तपस्ये तपस्या सब, सब जे जहाँ देवता सब छथिन सबके केलखिन हँ, हुनका मनाइनके मनेलखिन हँ। तखन जाकऽ 2 बजे रातिमे हुनकर तब जे छनि महादेवके से परिछन भेल छनि। गेलखिन हँ मनाइन, परिछ कऽ लेलखिन हँ, तऽ छुबै छथिन आँखि नहि, नजर जे छनि से नीचा पलक खसि पड़लनि हँ, आँखिसँ वसुधारा नोर बहै छनि। देखियौ, ई क्षण एहन छै बेटीके विवाहके क्षण, ओहि क्षणमे जे आँखिसँ जिनका नोर खसै छनि हुनकर कन्यादान सुफल भऽ जाइ छनि। एहि टाइममे बेटीके हो, बापके हो, सबके आँखिसँ नोर खसै छनि। कथी लए? तऽ अपना हृदयके टुकड़ा जे छनि, अपना देहके, समाजके, अपन देहके, अपना सन्तानके दान कऽ कऽ दऽ दै छथिन। ओ बेटिएपर लागू छनि, बेटापर नहि, लेकिन बेटोके तऽ दाने होइ छनि। तऽ ओ जे छनि से हुनका दान कऽ कऽ दऽ दै छथिन। आब जे मनाइनके आँखिसँ वसुधारा नोर खसै छथिन, महादेवके परिछन कऽ लेलखिन हँ, औँठन ओठङ्गर कुटेलनि हँ, 2 बजे रातिमे हुनका परिछन भेलनि हँ, तखनसँ हुनका विवाह होबऽ लगलनि हँ। 4 बजेमे, 5 बजेमे महादेवके विवाह सम्पन्न भऽ गेलनि हँ। सम्पन्न भेलखिन हँ तऽ महादेव जे छथिन सब देवता कहलखिन हँ कि जे आइ तऽ अहाँके विवाह भेल, अहाँ तऽ आइ बड्ड खुश छी, आइ वरदान दिअ। विष्णु भगवान कहलखिन हँ, ब्रह्माजी कहलखिन हँ, नारद जी कहलखिन हँ, कहलखिन हँ वरदान दिअ। तब महादेव कहै छथिन जे हम अहाँ सबके वरदान दै छी मृत्यु लोकके लेल, हमरा विवाहके दिन जाहि शिवालयमे जे शिवके मन्दिर छै ताहिठमन केओ एकटा दीप घी घी धऽ कऽ जरा देत, नहि घी छै तऽ सरिसोएके तेलके जरा देत, ओकर घरमे कहियो अन्धकार नहि हैत, ओकरा घरमे सब दिन ज्योति जरत, सब दिन हुनका घरमे लक्ष्मीके वास हैत, जीवनमे अन्धकारके सामना नहि करऽ पड़त आओर जीवनमे हुनका सबके दुःखके सामना नहि करऽ पड़त। दुनू व्यक्ति मिलकऽ जे हमर पूजा करती तऽ हुनकर दम्पति जीवनमे कहियो खटास नहि आयत, सब दिन प्रेम बढ़ल रहत। चाहे दुनू व्यक्ति नहियो करथिन, व्यक्ति व्यक्ति करथिन, तखनो हुनका जीवनमे जे हमरा शिवराति दिनकऽ जल चढ़ा देत, दीप देखा देत, हमरा जे छै से फूल चढ़ा देत, कनैलके, कनैलके फूल जे हमरा चढ़ायत, वरदान देलखिन हँ महादेव। हम झूठ फूस नहि कहै छी, जे शिव पुराणमे अइ से अपने सब लगमे लेलहुँ हँ, कहलहुँ हँ। जे हमरा ओहि दिन पियरका फूल चढ़ायत कनैलके ताकि कऽ, ओकर जे छै से कहियो कनैलके फूल नहि मुरझाइ छै, ओकर जीवन कहियो नहि मुरझायत। हम बड्ड प्रसन्न छी जे हम वरदान आइके देबै से हमर वरदान अक्षय रहि जायत। जे करथिन व्याधा जे छथिन से जागिके वरदान पेलखिन हँ, जे हमर जागरण करत ओकरा 7 जन्मके जे विधवावला रहतै लिखल, जे विधवा भऽ जेतै ओकर एहि बातीके वरदान दऽ रहल छी जे जागत, रातिमे जागरण कऽ कऽ जे हमर पूजा करत तकरा कहियो विधवा नहि हैत, ओकर सब दिन सिन्दूर चमकैत रहत। पुरुषके जे छनि से पत्नीके प्रेम कहियो नहि छुटतनि, ओ पति पत्नी अमानत रहथिन। जे जागरण हमर करत, जागरण कऽ कऽ जे गीतनाद गायत, जे नाच गान करत, नीक कपड़ा पहिर कऽ ओहि दिन शिवरातिके दिन नया नया कपड़ा पहिर कऽ पूजा करब, भगवान बड्ड प्रसन्न होइ छथिन। कथी लए तऽ महादेव जकरा ककरो विवाह रहै छै तऽ ओहि दिन नया कपड़ा अपने सब पहिरै छी कि नहि पहिरै छी, से जवाब दिअ। सबगोटा नया कपड़ा श्रृंगार 16 करै छी, तहिना शिवरातिके दिन 16 श्रृंगार कऽ कऽ नया वस्त्र पहिर कऽ, नहि अइ नया ताजा जे हँ सियाल नहि अइ तऽ अहाँके खीचल खाचल अइ, पेटीमे के वस्त्र अइ से पहिरू, श्रृंगार करू, मेहदी लगाउ, काजर लगाउ, बिन्दी लगाउ, महादेव बड्ड प्रसन्न होइ छथिन। ओइ दिन महादेव बड्ड प्रसन्न होइ छथिन। सोलहो श्रृंगार कऽ कऽ जे जाइए महादेवके पूजा करऽ लए, ओकर श्रृंगार सब दिन ओहने रहै छै। महादेव वरदान देलखिन हँ, माता मैनाके वरदान देलखिन हँ कि हमर सासु बनिके एनहुँ हँ, अहाँके बड्ड जमायके छलऽ, जे जमायके आदर करत, जेना अहाँ आदर केलहुँ हँ जमायके, तहिना जे जमायके आदर करत, जे जमायके भोजन करायत, जे जमायके भगवानके समान बुझत, ओकरापर हम बड्ड प्रसन्न रहब। हुनकापर हम जतेक ब्राह्मण भोजन करेलासँ फल नहि भेटत, तते जमायके भोजन करेलासँ फल भेटत। ओहि दिन जे महादेवके खीर चढ़ायत, खीरोके छै नियम, जे महादेवके साँझमे खीर चढ़ायत हुनका घरमे मिठास रहतनि बनल, कहियो मिठासके कमी नहि हेतनि। जे महादेवके मिष्टान्न चढ़ायत ओहि दिन विवाह दिन जे मिठाइ चढ़ायत, हुनका घरमे कहियो लक्ष्मीके कमी नहि हैत, हुनकर लक्ष्मी बनल रहत जे महादेवके मिठाइ चढ़ायत। जे महादेवके अहाँ सब कहै छी भाङ्ग धतूर, भाङ्ग धतूरसँ प्रसन्न कखनो नहि होइ छथिन महादेव। अहाँ मिठाइ चढ़ाउ, मिष्टान्न चढ़ाउ, फल चढ़ाउ, जे महादेवके फल चढ़ायत हुनकर फल स्वरूप घरमे पुत्रसँ पुत्रीसँ घर भरल रहतनि, सास ससुरके प्रेम पेथिन। जे माता गौरी कहै छथिन जे हमर सोलहो श्रृंगार चढ़ायत हुनकर एहि बात सब दिन बरकरार रहतनि। महादेव वरदान देलखिन हँ। आ सबके विवाह भेलनि हँ, दान भेलनि हँ, कोबर भेलनि हँ, मारब भेलनि हँ, आ सब दुर्वाक्षत देलखिन हँ महादेवके। आ जे ई कथा हमरा विवाहक कथा, जे विवाहक सत्सङ्ग हमर करत, जे रातिमे जे कथा सुनत, जे विवाहके सत्सङ्ग करत, जे शिव पुराण पढ़त, ओकरा लेल तऽ अहाँके जे अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटत, गाय दान कयलाके फल भेटत, जे हमर गुणगान करत आ शिवके जे विवाहके ओहि दिन जागृत करत आ जे कथा सुनत हुनका लोक कहै छै जितिया कथा सुनू, कथा सुनू, कथा सुनू। शिवरातिके कथा सुनिकऽ देखियौ शिव पुराणमे पढ़िकऽ, अहाँके घरमे कहियो कोनो चीजके कमी नहि हैत, कहियो कोनो चीजके नहि। ओहि दिन महादेवके दूभि चढ़ाकऽ आ अपना उठाकऽ लऽ आयब आ अपना तिजोरीमे धऽ लेब, कखनो लक्ष्मीके कमी नहि हैत। देखियौ, कखनो नहि कमी। ई नहि कहै छी हम जे हँ अहाँके एकदमसँ 10 मंजिले भऽ जायत, से नहि छै, लेकिन पाइके कमी जे ताकऽ जेबै, जे होइ छै ने कखनो घरमे एकोटा रुपैआ नहि रहै छै, से अहाँके पाइ कखनो नहि कमी रहत, से हम अहाँके कहि रहल छी। ध्रुव सत्य छनि भोलेनाथके कृपासँ, भोला बाबाके कृपासँ। तऽ भोला बाबा कहै छथिन हमर जे कथा सुनत एहि दिनमे, दिनोमे सुनो चाहे रातिमे सुनो, ओकरा घरमे धन्य धान लक्ष्मीके, पुत्रके, कथूके, गाड़ीके, बसके, किछुके कमी नहि रहतै। ताहि दुआरे अपने सब ई कथा जरूर सुनब रातिमे। हमरा तऽ इएह अबैए, एहिके अलावा किछु अबैए नहि। अपने सबके ई कथा देलहुँ हँ, महाशिवरात्रिके कथा अइ, अपने सब जरूर सुनब, लाइक करब, सब्सक्राइब करब, हमरा जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, हर हर महादेव, माता पार्वती गौरी माताके हर हर महादेव। अहूँ सब गोटा नीकसँ शिवराति करू, शुभकामनाएँ मिथिला संस्कारके तरफसँ। जय मिथिला, जय माताजी।